हाँ। कहली एकटा बात कहू। देखी जखने कोनो जतरा पहर काम काज पर निकलब कि पीछे से टकरा दऽ दे की कह। देखियौ हमरो टोक लगैया अहाँके। नहि तऽ कह ना की कहै छै, एगो नहि तऽ दूगो बात कह, चारि गो बात कह, लेकिन कह हमरा। कहलियै कि जे हमर दीदी नहि बम्बे रहै छै। हाँ। से काल वीडियो आबे वाला कॉलिंग है? ना वीडियो कॉलिंग कैले रहे। तऽ बतियेलही? तऽ बतियेलियै ना। तऽ आर खुशी के बात ना। सुनू ना, तऽ ओकरा देखलियै सब गोदना गोदैले छै, बड़ नीक लगै छै। देखी तऽ हमरो मन होइए गोदबाबैके। देख गोदना उदना नहि गोदाबे के है, के बुझली? हमरा गोदना उदना नहि नीक लगै है। नीक लागऽ के कोन चीज छै एहिमे? नहि गोदाबे के है। मरै छी तऽ लोक संगे संगे लऽ जाइ छै। हमरा एकटा नहि वएह संगे चीज संगे होइ गोदना छै। उदना नहि गोदा। कथी ला गोदना गोदनी? सिफली बनै छै, दोसर मौगी के सिखली छोरी मौगी के। देख। आँय गोदना गोदा तऽ कहियो कहे कि बुलकी पेनाब, मुँह में छदा ली है, से बेकार में कहाँ छदा कहै ली छी? है। एकटा गोदना खाली गोदाबै नहि लए गोदाबे कहै के है गोदना। छी। नहि गोदाबऽ के। आइ तक हमर माय मरि गेल, हमर दादी मरि गेल, हमर नानी मरि गेल, घर में कोई हमरा गोदने गोदेलक, आ तू आइ काल्हि के पुतोह एलही, बेटी पुतोह, तो तू गोदना गोदबही? हमरा नैहरा में सब एकटा ने एकटा गोदने छै। तऽ तोरा नैहरा में चलै हो, हमरा तऽ नहि चले, कोई नहि हमरा घर में हमरा गोदलक। नैहरा लऽ चलू, हम ओतै गोदा नैहरा लेब। किया जेबही? हाँ, हम ओतै गोदा लेब। ओते गोदा लेब, ओते गोदा लेब करत रहैया। मसा के किछो कहै छियै तऽ करैला जकाँ तीते लगैत रहै छै। कुछो कथी कहले, आरो कुछ कभी तऽ हम कऽ देबो, लेकिन हमरा घर में गोदना कोई नहि गोदबै। और किछु तानिए के दै छी हमरा। हाँ, गोदना तऽ गोदाबै हमरा घर में कोई नहि गोदना गोदबै है। बाक मनसा जो जो। जायब नहि तऽ की? जो। हटे घड़ी पीछे से टकरा देतौ आ गोदना गोदबै है। कहि देले कोई अगना घरे तो गोदना गोदनी वाली सब तो ओकरा घर में टपे नहीं दी है, नहीं गोदना गोदना गोदाबे के हो। गोदाले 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 गोदला गोदाले गे। राजा जान रे जान घूमै छै नटिनिया गली गली गाँवे में रे जान रे जान घूमै छै रा गे सुंदर की सब गे गोदना गोदाले गे गोरकी गे। ए गेट बंद छै, नहीं लगैया अंगना में कोई छै, आगा रे चल। बेटा रे, से हाँ। सटाइयो दै छै। उतरा ही राजा साया लैया का नटनिया रे जान रे जान चाली रे भेलै गोदा ना गोदैला रे जान। गे गोदना ए, घर पे गोदाले देखी, घर पे गे। देखी। ए गोदला गोदा लिया। रे ए बच्चा गोदला सब- गोदा। रे नटवा। हाँ। रे बच्चा सब तऽ खेले छै रे, तऽ हेतै ने अंगना में रे। ए गोदना गोदाले ए सुंदर की सब। नहीं रे, कोई नहीं तो- सुनै छै हाँ, रे। चला गा चला गा चल। रे केना हेतै रे? कहलियौ की हाँ। एहि बेर आइ जे जाइ छियै ने गोदना गोदै लए, हाँ। तऽ इनाम बख्श जे हेतै ने, हाँ। तऽ हमरा लहंगा चोली घंघरा सब खरीद दिहे ने रे। तोरा तऽ खाली लहंगे चोली के जरूरी छौ। रे। गे दिन राति पेट केना चलतै? बरसात आबऽ वाला छै, कमा कमा के रखबिही घर में तब ने बरसात में बैठ के खेबही। झलक तो हमर जबनिया यो नटवा जैसे पलटी के पनिया यो, केनी देख लिया केनी तब ने हम गोदना गोदवे रे। हाँ हाँ हाँ, ये आवाज दे, आवाज दे, हाँ। आवाज दे। ये गोदना गोदा ले रे गे गे गोरकी गे समार के गे साई दुलरी सब गे गे गोदना गोदा ले रे गे। ए गोदला गोदा लिया, ए गोदला वाला आबि ए, गोदना गे। गोद- छियै मंदिर पर जाकर छोड़ा कऽ ए, ए, नहि गेलै, काकी। की भेलै? बड़ मंदिर पर जाइ छी, पूजा पाठ करै छी, ओते कथी पापो करै? करै छी। कथी पाप करै छी? एक बात अहाँ बताओ, बजै छी। हमर बाबू अहाँ के घर वाला से पैसा लेने छलै, ई हमरा अच्छा। पता हो ने। हाँ। आ आइ अहाँ के घर वाला गेल हन आ हमरा दूरा पर से भैंसी खोल के लऽ के चलि गेल हन। एगो चीज सुनू, हमर घर वाला छला तऽ भैंसी खोल के अनलक, हे। हम जे रहती तऽ my बहिन के उठा के लऽ अनती। ए हम ज्यादा तऽ मुंह से कोरा बाहर के खींच बाजू, लेती, कथी समझ लेले रे? कथी पैसा के मुँह बदला से पैसा बाजू, लेबे, ज्यादा अथी पैसा नहि करू। किया नहि दै छियै? कथी ककरो my बहिन के तोरा खले की? my आँय? बहिन my बहिन उठा के बड़का अहाँ के कोई उठा के लऽ जाय तऽ केहन लगत? तैयो ने मर्दावा से उठा के लऽ छै, मुँह देखा कथी देबै। तऽ ककरो हम जबरदस्ती कियो किया लागत करबै नहि। कुछो? किया नहि आँय? करबै जबरदस्ती? My भाग दै बहिन छियै तबे पैसा के करब, बदला आँय? पैसा, पैसा नहि दे। पैसा किया बड़का गाली गलौज किया केलियै? तऽ घर गाली किया सुनू देलियै? ने, किया नहि my देबै? बहिन के किया उठा के नहि बाली भऽ देबै? गेलै बड़का। My बहन के भाषण करे है खाली नीरज आब आब या तऽ घर वाला कुट्टी कुट्टी काटि देब आ पैसा लइए लेब, लऽ ले, गिन गिन के लऽ, थूक लगा के पैसा लिअ। भेज दिअ जे हाँ गिन लिहा, गिन लिहा, नहि देबो। नहीं देबो। पंचायती बैठा दे। चलू अथी करबै की की केना हौ। अरे गेल छलौ हमर परिवार तोरा अंगना। हाँ। लह कुछो लाबे ला की? आब कोनो काम छलै तऽ गेल छलै, तऽ मिललै कनियासँ, कोनो गपशप भेलै तऽ गोदना वाला चर्चा चललै हन। तऽ गोदनामे कहलकै जे हमर परिवार जे गोदवा लिअ। तऽ दुनू अहाँ के परिवार रखल गोदना गोदाबे ला तऽ अहाँ के परिवार गोदाबे कोई दिक्कत चर्चा नहीं। भेलै तऽ अहूँके परिवार तैयार है गोदबाबै ला हे। कोनो आपत्ति हमरा तऽ नहि कोनो आपत्ति जे घड़ी तऽ मारि के ओकरा पटहा कऽ देबै कन अरे चरसा फाड़ि देबै कन गोदना हमर बहु गोदेतै आइ तक हमरा घर में कोई ने गोदना गोदनी गोदेलक हँ जे हमर बहु जेतै गोदबै ला तऽ हमर परिवार देखल लोक कनियो तैयारी है लोग गोदबै ला नहीं हमहूँ गोदबै तैयार छी। होते उ भूल है कन अहाँ के कनिया कहीं गोदबे तो हमर कनिया गोदेतै डर नहीं है कहलकै कि दुनू गोरा जे बजबै छी ओकरा नचनिया के आ दुनू गोरा गोदा लेब साथे नहीं गोदाबे के है हमरा चिन्हल के है नहीं जे घड़ी तो ओकरा मारि के पटहा कऽ देबी हम अहाँ सबके अथी होइ है तऽ अहाँ सब गोदा लिअ अहाँ सबके बहुत सिफली है लेकिन हमरा खानदान में कोई सिफली नहीं है अरे लोग सिफली- भो बनवावे पिपरी बनवावे नथिया बुलकी पेन है गोदना गोदावे लेकिन हमरा सबके घर में ई परंपरा सब नहीं चले है सिफली के कोन बात भेलै सिफली के भेलै नहीं ई आँय? बात कोन तरीका होलै सिफली के तरीका बात केना नहि भेलै? आँय? शौक से लोग गोदबाबे ने है अहाँ के घर में कोई चले, गर्दन हमरा पर घर में गोदा ले चले। है कोई हाथ पर गोदा ले है हाँ कोई अहाँ के नाम कनिया के लिखा कभी ले है। ढोरिये पर गोदा ले ओहिसे हमरा कोई मतलब नहीं है एहनो लेकिन हम कोई- अपना कनिया के नहीं गोदबे देबै नहीं गोदेबे बात करे। बात करे सुंदरी के काथी देने नमुआ रे जान रे जान हम गेले बहु काना दू सोनमा रे जान रे जान हम गेले बहु काना दू सोनमा रे जान गोदाना गोदैले सुंदर के काथी देने नमुआ रे जान रे जान हम गेले बहु गल्ला के रल रसला रे जान रे जान हम गेले बहु गल्ला के हंसुलिया रे जान रे कहलिए की सुन ना। हाँ बोल ने पाइ कौड़ी तऽ मांगिते छी ना हाँ। ककरो ककरो हौसली मांगिए देखिए पाइ वाला छै ना हाँ। तऽ हौसली मांगिए हौसली मांगबे देखै छी सब अथी भऽ गेलै हन तऽ एकरा आ तऽ सबके सोचलियै सबटा तऽ बदलि भेटल कऽ। हे छौ इहो भेटले छौ इहो देने छौ आँय? फेर ऐसा के बदलि आब देबै हौसली दोसर करबी ना तऽ देखिए ककरो बड्ड शौक रहतै ना हाँ। तऽ ओकरा कहिए अरे हौसली बुला की हमरा जे छै ने साहू सब भारी वाला हमरा लय के छै बाप रे चल रे नटवा नाक जल्दी रे कटि जेतौ ओते भारी पहिनबा गे धुर गे गोदना गोदा लेने गे देखै छियै जाकऽ कनिया कहने छै कनिया दीदी गोर लगै छै बैसत खुश रहू ठीक छै हँ ठीके छी भऽ गेलै खाना पीना हँ भेलै की सब बनलै हन खाना खाना भात तरकारी केलियै यऽ अच्छा मंगला बौआ खा कऽ चलि गेल खा के नहि गेलै अतै तऽ ठूसतै केला एना किया बोलै छियै देखियौ सब किछु पूरा कऽ के देबे करै छै कोनो कोनो छोट छोट चीज ला हमर काया जारि दैए की भऽ गेल से कथी लए काया जरा देलथि बड़ दिनसँ हमरा मन लागल हमर भौजाइ तऽ नहिरे से गोधा के आयली गोदना हँ हमर बहिन वीडियो कॉलिंग केले रही दीदी देखलियै बड़ नीक गोर भुभुका तऽ छिते छी आ गोदना जे गोदेने छी से बड़ सुन्दर लगै छै हमरा हँ, मोन कारी हो कारी गेल। नीक लगैत रहै हँ, छै हमरा मोन हो गेल कि हमहूँ गोदना गोदबै से वीडियो कॉलिंग पर बहिनके देखलियै ने गोदना गोदेले हमरा मोन हो गेल आ कहलियै ममताके तऽ हमरा कहै छै कि हमरा नहि ई सब ठीक लगैए हँ गरीब छी फल्लाँ छी चिल्लाँ छी पाइ कौड़ी नहि यऽ हमरा घरमे नहि ई सब चलैए हरेक रङ्गके गरीब बात के की भेलै गोदना तऽ सब गोदाबै छै से पहिले कहू गोदना गोदा लेतै तऽ की भऽ जेतै हमरा मोन भऽ गेल छी हम गोदेबे करब तऽ हुनका सुन ने बुझा समझा कऽ कहबै अपने बुझि जेथिन ना उ आ मनसा तहन नहि की बुझऽ कहै वाला छै छै उ नहि बुझऽ वाला छै न, हमरो दियादनी नाटक करे है बुझलियै गोदने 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 गोदबै लए आ ओकरो हमर दियोरके की होइ छै की कहै छथिन जे नहि नहि तू गोदो बुझलियै एहि लए अभिये लड़ाइ भेलै हन की गोधतै कहै छी? मौगी सब आ दर्द हुअ लगतै बुझलियै? मनसा के की कहै छी कनिया मने मर्दावा सब की भऽ गेलै नहि भऽ गेलै की कहू कतहु जेबो एबो करतै तऽ कहतै कतहु नहि जेतै बुझलियै इहो नहि हेतै संग लगा कऽ नेने जेतै संग लगा कऽ नेने औतै से दीदी हम मार खेबै तऽ खेबै बुझलियै सुनू ने मार कैला खायब देह कैला चुरायब से कहू अहाँ ने ओतऽ पहिले। जायत ने हँ चाहे देखबै केम्हरो ओकरा की कहू हमरा अपनो शौक होइया गोदबै के बुझलियै हँ। लेकिन की कहू लिअ। मर्दबे सब नहि गोदबऽ दै चलू ने किछु खा लियौ ने तऽ खा की लेब अंगना से खा के एली हन अहाँ सब भेंट करे लए आयल छली बुझलियै जे कनी कनिया से बहुत दिन भऽ गेलै भेंट घाट केला तऽ कनी जाकऽ बतिया लै छी एली तऽ कनी अहूँ बतियेली कनी हमहूँ बतियेली मन की कहै छै खुलास भऽ गेल अहूँ आयब हमरा घर लेकिन गोदना वाली के भेज देब भेज देब महगा पड़तै ओकरा तऽ हम देखेबे केकरा महगा पड़तै हो कथी बोल जाइ छै महगा ओ कालावती नहि है हँ ओकरे घर वाला से हमर बाबू पैसा लेने रहे बुझलक तऽ कर्जा कर्जा हँ आ हमरा ई पता नहि हमरा रहितै तऽ बुझ कुछ अलगे बात रहै आइ भोरे गेल हन ओकर घरवला आ हमरा खुट्टा पर भैंसी बान्हल छलै भैंसी लऽ के भागि गेल हन कहै पैसा देतै तऽ भैंसी देबै आ हम कहै छियै या पैसा दऽ रहल छियै भैंसी दऽ भैंसी दऽ आ जबरदस्ती लऽ गेलै हन बताबऽ नहि नहि कते दिन भेल छलै पाइके आब कते दिन भेलै हम बाबू से पुछबो नहि केलियै हन बुझलहक हमरा नहि पता है ना पूछि के हम बतबै छियै लेकिन ई गलत है कि नहि गलत तऽ है लेकिन जकर कर्जा छल रखना बेसी दिन भऽ ढेर दिन जे भऽ जाइ है हाँ। तऽ लोग जबरदस्ती करबे करे है तऽ जबरदस्ती नहि देबै तब ने जबरदस्ती करते हो। तऽ हम नहि तऽ दै लए तैयार छियै। नहि देलह तब ने जबरदस्ती केलकै उ, हैं? हँ, हमर बाबू नहि देलकै, ई तब फेर गलती कहै तब छियै। अपनो गलती नहि महसूस कर। हँ। हैं? तऽ एगो राही मस्तार से कहे ना कि हो तोर बाप पैसा लेना चाहे एना लेने हँ। तोहर दऽ बाबू बात होते काटि देने ओकरा, चाहे बाताबाती कऽ लेने, झगड़ा केने होते, रास्ता पर टोकने होते, तऽ ताहि पर ओ जबरदस्ती खुलि गेल, ककरो बात नहि सुनलकै उ। बात बुझि गेल? हँ। इहो भऽ सकै, लेकिन तऽ फेर आब हम पैसा दै लए तैयार छी। ओना जाइ छौ उधरे। हँ। आ कहि दियक चुपचाप भैंसी दऽ जेतै आ पैसा अपन लऽ जेतै। चुपचाप दऽ ने जेतै अपन। तू दू गोरा के बैसाब हँ। आ बैसा के ओहिमे तू गलती मान, ओकर पैसा दह, तोर सामान वापस कर देतौ, बात खत्म। झंझट के कोन जरूरत है एहिमे? अच्छा, हाँ ठीक है, इहो बात ठीक है। हैं? लेकिन गलती केलकै हन कि नहीं, बताबऽ तू। तऽ गलती तऽ उ जे जे कर्जा लगो उसलहो के हाल नहीं जाने है, जे लगबे है कोई सूद पर उसले के हाल उहो जाने है। जब नहीं देलहन, जब तंग भल अति भऽ गेलहन, तब तोरा एना केलकन उ। नहीं तऽ ओना नहीं कृति के, बुझि गेलहक? देखा, हम जा। तो गोसायल छलै तऽ झगड़ो लड़ाई झूठेला कऽ लेतियै हो। खाइत काल गे मन गोरकी उपजाय। सब लड़की सब गे बरसाइत दुलरी सब। कथी बेचै छी? अरे फूल पर वाले नाम लिखवा ले, जे जे कवि से कह देतो। ये हिंग बेचै छियै? गे, हिंग नहि बेचै छै गे। गे, गोदना गोदै छै गे, चंपा चमेली के फूल, से के नाम, भतार के नाम, यार के नाम। चुप न, चुप न, ओहिमे हे आउ न। हैं गोरे भाई। अरे चले रे रखवा ले। चल, बोहनी भेलो, चल। गे गे, गोदना गोदे में गे। गे सुंदर की। हाँ। तू ही अकेले छी? आ? और कोई अंगनार में छो गे? एगो घर में नहीं कोई छै, हम असगर छी। एकटा हमर सियार छै, खेत गेल छी। ओ। बैस न। गे। बाबा या। गे ओ। सएह छियै हम। लटवा रे, लट लट करै छी तें तऽ सब कहि दै छै बाबा तुमर सिया। तऽ हम नहि बुझै छियै तोहर सिया, लेकिन सब देखै छै तऽ कहै छै जे बाबा हाँ लगतै, तऽ दादा बाबा लगतै, ने कहि नाना देल लगतै। एक घर में चामार होगी। पानि पियब की? नहीं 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 नहीं, कुछ नहीं। पूछी ना, पूछी ना। कहलियै की, हाँ, कथी सब पारै भी गे? चंपा फूल पारै छियै, चमेली फूल पारै छियै, गुलाब के पारै छियै, कमल के पारै छियै, और सै के नाम लिखै छियै, भतार के नाम लिखै छियै। सुनू ना। बॉयफ्रेंड के आँय? हमरा स्या के हाँ। ई गोधना नहीं पसंद छी। तऽ कथी? हाँ, हमरा नैहरा में सब भौजाई बहिन सब गोदबेने छी। हाँ। हम किया बचल रहब? हमरो नीक लगैया ई। तऽ गोधाबऽ के मन छै। हमरा स्या के नहि छै मन कि गोधाबे मोगिया। तऽ फेर? हम चाहै छी कि पहिने हमरा करेजा पर अहाँ स्या के नाम लिख दी। अच्छा। कि जेना अपन स्या हमरा देखतै तऽ हाँ। एकदम ओकरा कि झलक करेजा से हमरा लगा लेत। बाप रे बाप। देख रे नटवा, कते नीक छै आँय। ओकर स्या बहु में कते प्रेम छै जे नाम लिखैते स्या अइते तुरते दुनू जे छै से ज्वाइंट होइते। हम तऽ जेना तोरा मानिते नहि छियौ। गे। के ककरा मारि देलकै? नहीं नहीं। नहीं नहीं नहीं, घर के बात छै गे। तऽ कहलियौ कि हाँ। स्या के नाम लिखे भी तऽ लेकिन तोरा एकटा स्या के नाम लिख दियौ। हाँ। आ एकटा एकटा कड़ाही, एकटा एकटा छोलनी। आ स्या के नाम के लिखाइ लगतौ तोरा 400 रुपैआ। 400? हाँ, आ ई 200-200 रुपैआ में लिख देबौ। हाँ, एहि दुआरे यानी कि साई के नाम 800 लिखेबी रुपैआ ना तऽ में। 400 रुपैआ में साई के 800 नाम। रुपैआ नहीं छै हमरा, 600 रुपैआ ये दऽ दे। रे, 600 रुपैआ दै छै, 100 और बढ़ा के दऽ दीहे। नहीं छी। अच्छा। अच्छा, कोनो चल, बात चल, नहीं। कोनो बात आ नहीं। दोसर बेर एबै तऽ दऽ दिहे। हाँ। गोद गोद जल्दी। कहलियौ गोद। की आ? जे ठीक छै, ला गोद दै छौ। पहिने साई के नाम लिख पहिले दियौ। सैये के। हाँ, साई के नाम लिख दही। सैया के रनमुआ लिखै में लिलिया छोड़ी काठी लेने नमुआ रे जान रे जान, गोदी के दै छियौ पीछे तोरा छतिए पर रे जान। आब बता, आ फूल चारू बगल जे छै से भलो। आब सैया के नाम की के छियौ? चलने रहती जे साई के नाम करेजा पर गोधाबा से एते दर्द होइ छी तऽ यरबे के नाम के लिखा सैया देने के नाम रहती। अखन नहि लिखैलो हन, अखन फूले लिखलियो ना। बीच में सैया के नाम लिखबो ना। की भेलो सैया के आ, नाम की भेलो? मंगला। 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 ठैया लिखी है लिलिया छौरी सब मंगला सैया नमुआ रे जान। गे, हाँ, आधे पर लिखैलो हन ना। बाप तू एना रे। की लगे छै साथी कर रहल छी? पूरा कऽ के छोड़ू ना, आधा छोड़ दै छी सारा। लगै छै बड़ सुकुमार छै, बड़ साइ दुलरी छी तू गे। 1.5 किलो दूध हमर सब ढोना कऽ देले हमरा। बीच ठैया लिखी है सैया के नमुआ रे जान रे जान। भागले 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 भागले। गे माय गे। लिख दही। हाँ, लिख देलियौ। आ देखिया। अरे बाप रे। हाँ, मंगला, हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै। रे, त गलती कहिया छै रे? रे रे गे, आ फटाफट जे छै से पाइ ला आ चटाचट जे छै से हमरा सबके भेज दे। आ, रुकू ना, पाइ लेबै? हाँ। मन के तऽ झाड़ दियौ ने। नहीं नहीं पहले पाई हाँ, तऽ ला पहिले पाइ देबै तब ने झाड़ि दे गला के रसिकारी सुंदरी के नाटिनी के दही रे जान रे जान गोदना रे गोदलियो तो रोके छातिया में रे जान ये जल्दी लाने के झाड़ दियो ने दै छी ना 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 पहले पैसा ला आ नहि पैसा अछि तऽ गलेमे के खोलि कऽ दऽ ने दियौ ई हमरा भतीजा के मूड़न में हमरा भेटल है दान दहेज में त ई है केना तऽ अहाँके तऽ आओर भेट जायत जल्दी लाने के ई सब आशीर्वादी होइ छै ला पैसा ला आ सीधा से हमर सेहो दऽ दे जल्दी ला ले भिनसर से कुछ खैलो हन ने भूख से हमरा अथी लगैया ई मुड़ी मचरा नटवा तऽ कुछो नहि करै छै जल्दी ला जल्दी 600 भेटलौ ना आ 600 भेटलो बेसी कहती ना रे बेसी कहतियै तऽ नहि जे छै से भरकि जैते रहए ने पहिला कते बहिनी छै ठीक छै 100 के जे छै से ने गला के सामान चेन लागल हते मांगल, बुझ गला के ये। चेन मांगल। हाँ पाइ नहि छै हैं? पाइ पाइ नहि नहि छै छै भात लऽ लिअ ने गे तोरा हम भर भिखारि देखाइ छियौ गे बंगाल से ओते दूर से जैलियै हन ट्रेन के पर जे छै से चढ़ि कऽ आँय आ तकर बाद जे 7 गो सुइया के दाम जोड़ही एकर जे छै से मेटेरियल के दाम जोड़ही लिक्विड के दाम जोड़ही आ तकर बाद तोरा जे छै से फ्री के आबै छै गे साइ दुलरी भाई दुलरी आँय कहलकै जे सब अहाँ सबके एगो आदत भऽ गेलै आइ काल्हि पहिले गोदा लेत आ तकरा बाद की रे कहत नटवा हँ नहि देतै तऽ ओहिना जे छै से बुझी कि आब से तोरा जे छै से हाँ तऽ गला में का खोल के देखतौ दऽ कथी दिअ है गला में के केना दऽ दी हाँ तऽ केना नहि दऽ हम दिअ ने 10 दिन पाइ देब नहि हम जाबे लेब नहि तब जे जाबे हम सब छी ऐसा में है जे आइ एरिया के आबि जेबै आ चल रे नटवा जेनाही नहि देले हमरा 600 रुपया तू पचबी ओहि 600 600 तोरा कते जे छै से आब 4 गुना डाक दर के तोरा भरऽ हाय हाय पड़तौ एना किया बजै छियै हाँ तऽ नहि झाड़बौ नहि झाड़बौ तऽ डॉक्टर लग जाय चल रे, पड़तौ चल। बिख धऽ लेतौ मरि जेबै देखै छियै खेत की होय? पर जन गेल छै ए सुनू सुनू मिल गेलै रास्ते में कथी भेलन कालू के कथी केलियै हन अथी भैंसी दे खोल के लऽ लियै हन एगो चीज सुनऽ तऽ कालूके पैसाके आइ 4-5 साल भऽ गेलै बुझलखिन आ कालूके साँझ भोर जाइत जाइत मतलब थेत्थर भऽ गेलै लेकिन कालू पैसा जे नहि दै छै तऽ की करतै एकरा छोड़ि देतै सधे रुपया एक एक दूटा पैसा छै बुझलियै पैसा नहि दे है तऽ दूरा के बैसा के अहाँ ओकरा बोले दियै रे भाई एहन दिन नहि थौ एते हिसाब भेलो एते हमर पाइ हो एते दे एते दिन के मोहल्लत दै छियो आ नहि तऽ तोहर महींस खोलि के लऽ लेबो आ कहाँ दून अहाँ गेलियै हन आ सीधे भैंसी खोलि हाँ हाँ करिते अहाँ खोलि लेलियै हन हम ई गेल तऽ छलियै जबरदस्ती कि भेलै हमर घरवला गेल अहाँ छलै से घरेवला पहिले गेल कहू। छलै ने तऽ जबरदस्ती एगो चीज एगो चीज सुनत पहिले हाँ बहुत दिन से एकरा कहत कथा गेलै 10 गोरा के एक बेर बैठनियो रहै ई कहलकै जे हम 1 महीना में पैसा लऽ कऽ दऽ देबै आ तकरो जे मोजर ई नहि देलकै तऽ हिनका जे बड्ड दर्द होइ छनि जे ई नीक काम नहि केलियै हन तऽ ई दऽ दत पैसा हम भैंसी लऽ कऽ दऽ दै छियै कालू जे हमरा कहलखिन? कहलकै हम पैसा घर से निकाले ला गेलियै आ जबरदस्ती खोल के लऽ गेलै देखथुन तऽ हम कालू सुनत कहै छियनि कालू झूठ बाजै छै कलुआ हमरो भेट भेल छलै हन बुझलखिन हमरो कहलक जेना अहाँ घरवला केलक हम कहलियै पाइ देना में हमरा संगे कहाँ कहीं केलकै हन बुझलखिन जे पाइ देतै तकर भैंसी खोलकै हिनकर दिमाग दिमाग सठिया गेलन ने, हमर से सठियल हमरा जे कहलक से कहलियै तऽ सुन लिअ फेर ओकरा हम कहलियै हन भाय ओकरा दू गोरा चारि गोरा बैठा के ओकरा बोला लहक ओकर जे पाइ हिसाब बने तऽ ओकरा दऽ दहक भैंसी तोरा दऽ देतऽ झंझट नहि करऽ हाँ तऽ काटू ने पैसा दै लए तऽ कहलियै हन ओकरा ओ झंझट करऽ तैयार छलै लेकिन ओकरा समझा देलियै हन, ओ समझ झंझट करना कि हमरा संगे लड़ कऽ गेलै हन ओकरा भाय संगे जे हमर घरवला लड़तै तऽ केहन हेतै से पहिले कहत नहि नहि झंझट नहि करैके है ओकरा हम समझा देलियै हन ओ जेतै आ अपन दू गोरा रहतै हिसाब कऽ के आ अपन पाइ दऽ देतै अहाँके भैंसी दऽ देबै एते बुझलियै जे समझदार रहितै तऽ ई नौबत एबे नहि करतै बुझि गेलियै ने लेकिन से नहि हँ बुझै झंझट नहि छथिन, करऽ ओकरा समझा- कहाँ गेलियै हाँ एना किया कुहरि के बजलियै खाना लाउ खाना नहि बनेलियै सुतल चलियै कैला कथी भेल जे मन खराब भऽ गेलै बुखार जकाँ मोन होइए केना नुनमा तऽ एको बेर कहलियै दवाइ सुइया दिया देथिन ने डॉक्टर चलू डॉक्टर से देखा दै छी पहिने ठीके छलियै गोदना जे गोदबा लेलियै ने की कहली गोदना गोदना गोदा लेलही बाप रे बाप देखली सिफली के देखली गोदना गोदा लेलकै गोदना गोदा लेलकै हैं गे तोरा मना के छै नहि गोदाबै ला गोदना झाड़ नहि देलकै से बोखार चढ़ि गेल बाप रे गे तोरा कहै छलै कि हमरा घर में कोई गोदना उदना नहि गोदबै है हैं पाइ नहि चलैए तऽ नहि देलियै पाइ तऽ मौगी हमरा झाड़ नहि देलक तखन से हमरा पूरा लहरैए बोखार हो जब तोरा मना के छलै बेर बेर तैयो एक बेर ने एकरा समझ में आब कि से हमरा की कहै है नहि कहै है गे हमर बात तोर तीत लगै है अब देखी बोखार भेलकै धीरे धीरे आब की होतै नहि होतै से नहि के निकल गे चल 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 झरबा दै छौ अये की भेल कथी हेतै अभियो तक न दिमाग लगेलिए कुछो? कथी दिमाग लगैये? भैंसी किया नहीं दऽ गेलिए? तऽ पाइ अहाँ देलियै जे भैंसी देब? पैसा तऽ हम कली रखल है घर पर। तऽ रखल छी तऽ अहाँ लऽ कऽ एलियै हन जे अहाँके भैंसी नहि देलियै। हमरा कहै छी कनिको दिमाग, कि अहाँके अपन दिमाग नहि काम करैया से कहू पहिले। तऽ देखियौ रास्ती से कहै छी, काका के कहबै कि भैंसी दऽ यौ, हम पैसा दऽ दै छी। आओर कुछो? तऽ काका के कहबै तऽ अहाँ हमरा दरवाजा पर एलियै हन पैसा लऽ कऽ जे अहाँके भैंसी नहि देलक काका, से पहिले कहू कि अहाँ एतियै तऽ मतलब लऽ कऽ घर पर तहन जाय ने। पड़तै। तऽ घर पर नहि जेबै तऽ अहाँके दूरा पर के भैंसी बान्हि हम, से पहिले कहू। अच्छा चलू ठीक है, हम आँय? घर पर पैसा लऽ के आबै छी। हाँ। भैंसी के मरल के पिटल के नहि ने? अहाँ पागल तागल भऽ गेलियै हन? कथी छियै ओकरा कैले हम बिन मतलब के डेंगेतै? बता तता भऽ गेलियै हन की? देखियौ खेनहु नहि छलै भैंसी। अच्छा, ठीक है। खेनहु नहि छलै तऽ नाइट में तऽ बनले है भैंसी, खेबे करै है। हमरा नहि है भैंसी। ठीक है, हम पहिले। पैसा लऽ के आबै छी। ठीक है। हाँ तऽ आओ। से के नाम लिखल कते 64 मौगी रहे रे। तोरा पहिले पाइ लऽ लैके चाही ना। कहलियो सोना के चेन है गला में का मांग ले, रे सेहो नहि मांगले। उ सोना के चैन हमरा नहि देलकै, 600 रुपया बचेलकै। आ तऽ ओकर एहन जे छै से छाती करेजा फूलि जेतै से डॉक्टरो ओकरा इलाज नहि करतै, से पता छौ। हमरा ए, सबके पहिला अंतर बोनी मंत्र रहौ रे। ततेक छै जे अपन अंतर मन से जे झाड़ि देतियै रहे तब जाके ओकरा गोदना उखड़तै रहे, तऽ घाव निकलतै, घाव घाव निकलतै। हाँ। पैसा तऽ बुड़ि गेलै ने गे, 600 रुपैआ। रे, आँय, जब- देखऽ में कते सुन्दर छलैया। आँय, तू नहि देखै रहिती में ना तऽ सुन्दर हम छलै ही लेकिन गोदि चालि दैतियै। छुछुन्दर छलै रे, लेकिन ज्यादा 600 बला कते जे छै से ओकरा जे छै से बंघा के मोटी के अथी भऽ जेतै रे। चलबी रे रे, अच्छा, ओहि गाँव चल रे ओम्हर। हाँ चल रे, चलै छै, चल रे। मौगी आबै छै रे। वएह मौगी छौ, पाइ नहि देतौ ना तऽ नहि झाड़िए। इधर आ, इधर की? इधर आ ना, इधर आ ना। है, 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 तू सब है, गोदना गोदै छी है, कि कथी करै छी? रे गोदना गोदै छी, हम गोदना गोदै वाली है, छियै। तऽ हमर सबके इएह रोजी रोटी हमरा छै, सबके इएह इएह धंधा रोजी छै। रोटी। गोदना गोदलही तकरा किया नहि झाड़लही जे देखी तऽ बोखार लागल पूरा देह आगि आगि भेल है। आहाहाहा। रे मालिक। तू एकरा झाड़े ले हाँ। कहली हन, लेकिन ई तऽ नहि बतेलही गे 600 रुपैआ नटिनिया के पचा लेतै तऽ से जे छै से उ उ बोखारे लगतै। कनी दोसर अखन तऽ दिन बोखारे लए लगलो नहि रहि मरिए आगे की सकलौ हेतौ हँ। से देखी। तऽ पाइ चल बच्चा। हाय, पाइ नहि छलै तऽ गोदना नहि गोदतै की? ओनाहितो हम एकरा मना केने छलै कि गोदना नहि गोदे हे, फिर पूछल रे? घर में ढुक गेली के? अपने किया मने ढुकल छै से फिर पूछल? मुँह में के जे छै खाना दऽ देलकौ आ फ्री के जे छै से अपने मने घटि गेलौ। आ तऽ नहि पूछी छलै ने रे। पैसा तऽ कहिते ने हमरा लग चुपचाप पैसा ठीक नहि छै। कर। झा। हट, पाइ दे, पैसा ला, पाइ दे, पैसा ला। पाइ पाइ ऑनलाइन देबो, ऑनलाइन देबो। है, ओ, मोबाइल नंबर कथी बोल, जा। मोबाइल नंबर बोल। कथी ऑनलाइन ऑनलाइन आर नहि रहै छै हमरा सबके, ऑनलाइन आ ऑनलाइन नहि आबै छै। नखरा पैसा निकल, जल्दी झाड़ जे कहि देलहुँ तऽ डियन हाथ तोड़ि देबो दुनू के, एते पर सीधा कर। हमरे गाँव में आके तू हमरे अथी करै छै? नहि चुपचाप झाड़बो, झाड़ ठीक ज्यादा कर। अथी करबी तऽ थूक धऽ देबो। ठीक कर। नहीं हाँ, तो तऽ फंसा पाइ देबो। देबही तब ने। तू हमरा से ठीक हाथ है, ठीक पकड़बी। पहिले ठीक कर, देखी बोखार से एकदम पूरा अथी भऽ गेलै। हाँ तऽ पाइ दे ने रे, पाइ दे ने। ए बुढ़बा चुपचाप रह। ए बुढ़बा कहला तऽ अखना मारबो, जल्दी मुँहे एकरा मुँहे तोड़ि देबो हम। झाड़ फूक जल्दी। ए सुंदर की गे केहन आ मोन लागि रहल छौ? आँय जल्दी झाड़, जल्दी। 600 रुपैआ तू कहली जे नटिनिया के पचा लेलियै, आब देखी नटिनिया के कमाल। पैसा देबही? बाप रे, चलू ना हमरा कोनो कंपाउंडर से सुइए देब। अरे पहिले झाड़बा दे ने, पहिले झाड़ देते तकर बाद ने चलै छी। पैसा देबही ने? गे देबो कहलियो तऽ देबो, ऑनलाइन कऽ देबो। ऑनलाइन नहि, नगद पैसा लेबो। गे झाड़ि दे, झाड़ि दे। ठीक छै झाड़ै छियौ, ला रे ला। झाड़। हाँ तऽ वएह कहलियौ। बाप रे बाप, शौख कते छै गोदना शौख की, हम एकरा गोदबा मना केने छलियै कि हमरा है। घर में कोई गोदना गोदनी ए नहि मालिक गोदबै। तऽ हमरा की पता? ए हमर सबके तऽ इएह रोजी हट रोटी जो, हट जो, छै। बढ़िआँ से झाड़ दे। उठ उठ जल्दी। झड़ा गेल। सुति दे बढ़िआँ से। आगे घुर चल। झड़ा गेल। चल पैसा ला। पैसा ला। फ्री के आज तक जे छै से नटिनिया के पैसा कोई नहीं रखलके हन। ले। हाँ लेकिन कोनो सामान लेकिन लिहे लेकिन कुछ केकरो नहीं करू, काम बिन पूछल करिहे। केकरो अंगना घर में नहीं टपियो। आ तू आ खास सुन ले। करके ओहि अंगना में नहीं जे जकरा घर में ओकर सिया नहीं रहे, ओकर मर्दाबा नहीं रे, रहे। तोरा गोदना बोल के के गोद देलियौ। प्रेम छौ तऽ अंगना में गोल कर रही ना रे। चल रे